नमस्कार, प्रणाम, जय माता दी। दर्शक बंधु सब गोटे के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। आइ अहाँ नवरात्रा के दूसरा दिन यऽ, अहाँ सब पूजा पाठ करू घर पर में और सुखी समृद्धि माता रानी के आशीर्वाद बनल रहे। हमहूँ सब सुबह सुबह उठलहुँ हन और माता रानी के पूजा पाठ केलहुँ हन। छी कि अखन दुर्गा मैया के हम सब पाठ कऽ पाठ समाप्त केला के बाद हम जते कलाकार छी सब कलाकारो से मिलाबै छी। सब गोटे हमर सब कलाकार सब तैयार भऽ रहल छथि। पीछे में देख लियौ लागल छथिन। सबसँ पहिले चुनालाल जी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु अहाँ सब फिर से नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी हम। आइ नवरात्रा के दोसरा दिन या कन हम सब पूजा पाठ कऽ के तकर बाद देखियौ अखन तैयार छी भेल, अब जायब शूटिंग के स्थल पर शूटिंग करने करे के लिए। आ देखबै शूटिंग में इएह चल अखन जे है कन नवरात्रा के है कन इएह वीडियो सब चलत। अखन एक पर एक वीडियो सब बने वाला यऽ, अहाँ सब देखनाइ नहि बिसरब आ एकदम चैनल के साथ जुड़ल रहू आ सोझे अहाँ सब वीडियो हमर सबके देखैत रहू। जी दर्शक बंधु, जे चैनल देख रहल छी मिथिला कॉमेडी घर, ई हमर सबके नव चैनल है और ई पर हम सब बढ़िया बढ़िया वीडियो बना के नहीं ब्लॉगिंग वीडियो, शूटिंग के मेकिंग वीडियो होय और या बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो, सब तरह के वीडियो देत रहब। अब अहाँ सबके चाहिए कलाकार ललमुनिया, ललमुनिया जी जय माता दी। जय माता जी। पूजा पाठ भेलै हन? पूजा पाठ भेलै हन? नमस्कार, गोर लगै छी। एखन देखै छियै नवरात्रा के दूसरा दिन छी और पूजा कऽ कऽ और हमसब आब शूटिंग के तैयारी छी। किया शूटिंग नहि करबै तऽ फेर अहाँ सब तऽ इंतजार देखै छियै जे फेर ओ कोन वीडियो आबि नवरात्रा के कोन सन वीडियो छोड़तै कोन नहि, तऽ ताहि दुआरे अहाँ सब बनल रहम चैनल पर और लाइक करब, सब्सक्राइब करब आ कमेंट में जरूर जे लिखम कि जे कि अहाँ सबके हम जे वीडियो बनाबै छी तऽ केहन लागैया। अगर नहि लिखबै तऽ फेर हमसब कोना समझबै जे नीक बनबै छियै या कि केहन बनबै छियै। तऽ जेहन अहाँ सब पसन्द करबै ओहन अहाँ कमेंटमे लिखब। जय माता दी। अगला कलाकार से अपने सबके मिलावा जा रहल छी, बहुत ही खतरनाक कलाकार ये। अरे हाली से बनाबा, ओए होए होए होए, अरे हाली से बनाबा, अरे गरम गरम चाय हो। देखिए, देखा, देखियो दर्शक बंधु, देख लियो ई चाय बना रहल छथुन और फोफी जी भेलखिन। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, आज नवरात्रा के दूसरा दिन छै और देखियो हम सब सुबह सुबह उठ के सब कोई पूजा के लिए और सबके लिए चाय बना रहल छी। अगर अहूँ सबके चाय पिए के है तऽ आबि जाओ और दशहरा के हार्दिक हार्दिक शुभकामना या और नीक से अहूँ सब पूजा करू जेना देखी हम सब करै छी भोरे भोरे उठि कऽ। और जेनाकि हमसब नवरात्रिके वीडियो बना रहल छी, ओ केहन वीडियो है नहीं है, अहाँ सबके केहन नीक लगै है से जरूर बतायब और वीडियोके लाड़ दुलार प्यार से सब देबै तब ने आगे हमसब बढ़बै। अगर अहाँ सब नहि देबै प्यार तऽ हमसब केना आगे बढ़बै? ताहि दुआरे कहै छी अहाँ सब प्यार दू ताकि हमसब आगे से आगे बढ़ू और एनाहिते अहाँ आरके पास नया नया वीडियो लाबैत रहू और अहाँ सब एंजॉय करैत रहू वीडियोके। कहू अहाँके किछु कहऽ वाला छी अहाँके? हाँ सर जी कहू। अरे हाली से बनाबा हरानी गरम गरम चाय हो। अब कितना हाली बनाए है? अरे गरम गरम चाय हो। अच्छा। आ चल गईले सिमरिया हमर बुढ़िया माई हो। आ चल गईले देवघर हमर बुढ़िया माई हो। ना ना माँ जी घर पे है। अरे आइल बिया भोरे, अरे एगो छोटकी दाई हो। हाँ, आइल एगो छोटकी दाई से मिला रहल छी, बच्चा से मिलैयो कनि आई ओ छोटकी दाई के देखल जाय। तऽ दर्शक बंधु, आइ नवरात्रा के हमसब की कहै छै जे ओ जाहिमे अथी सबके खुआयल जाइ छै कुमारी कन्या सबके, नौ कन्या के भोजन, तऽ ओहन मतलब ओहि उएह जते नया नया अथी की कहै छै नव नव छोट छोट धियापुता सबके, हमरा ओतेक नहि पता यऽ एहिके बारेमे, लेकिन फिर भी विधि विधानके अनुसार पूछि कऽ जतेक मालूम यऽ ओहि हिसाबसँ हमसब बना रहल छी वीडियो। एहिमे बच्चा सबके छोट छोट धियापुता सबके जे खुआयल जाइ छै तऽ नौ कुमारि कन्याके, तऽ कुमारि कन्याके भोजन हेतै, नौ कन्याके भोजन हेतै आओर बहुत बढ़िआँ कहानी परमे जे छै से ओकरा हेतै। पीछेमे एगो गीत हमर छुटि गेल छलै हन, ओहि गीतके पूरा करब आओर ओहि गीतके पूरा करबै और गीत के पूरा करे के लेल हैया छथुन। अरे जल्दी से बनाबू, अरे गरम गरम चाय हो। बना रहे हैं। हाँ, गरम गरम चाय हो। आ चल गेलै सिमरिया हमर बुढ़िया माई हो। अरे दरभंगा अहाँ सबके परिचय करबै छी। अरे दरभंगा से एलखुन हन ई छोटकी दाई हो, ई छोटकी दाई हो। आ साथ में है भैया साथे छथिन भौजाई हो। जी ई ई बौआ के जे आइ देख रहल छियनि दाइ के, आइ दुर्गा मैया के रूप छथिन, आइ हमसब हिनका प्रणामे करबन। ओनाहितो भी दर्शक बंधु कहल जाइ छै कि बच्चा, छोट बच्चा में धिया पुता जे छोट रहै छै ओकरा ओहिमे भगवाने के रूप होइ छै। छोट बच्चा के हमेशा और खास कऽ कहै छै बेटी घर के लक्ष्मी छै। दाइ छथिन ई, की नाम भेलन दाइ के? कृति। कृति आइ हमरा सबके बीच में यऽ और बेटी घर के लक्ष्मी, और ई लक्ष्मी एनाहिते आगा बढ़ैत रहे। अहाँ सब आशीर्वाद कृति के दियौ कि कृति एनाहिते उन्नत करे और पढ़ि लिख कऽ बड़ा भऽ कऽ माता पिता के नाम रोशन करे, अपन मिथिला मैथिली के नाम रोशन करे। जेनाहिते हिनकर ई भेलखिन पिताजी और साथ में छथिन हिनकर मम्मी, और पिताजी तऽ चिन्हते छियै कि जे अखन अहाँ सबके मतलब हर तरह के इंटरटेनमेंट वीडियो कराबै छथि। रियल में तऽ नाम हिनकर दोसर छनि, लेकिन की कहै छै जे कॉमेडी अबै छै ओहिमे चुल्हाई नामसँ अबै छथिन। देखियौ आब अहाँ कहबै कि चुल्हाई नाम किया छै? देखियौ जब तक उल्टा पुल्टा नाम नहि रहतै तऽ लोकके हँसी केना एतै? तऽ अहाँ सबके हँसाबऽ दुआरे, इंटरटेनमेंट कराबऽ दुआरे ई एहन अभिनय करै छथि, जबकि वास्तविकता हिनकर किछु आओर छै और जानब हिनकासँ हिनकर वास्तविकता। तऽ अपने के नाम की भेलै? एबै कनि लाइट में अइयौ तऽ दुनू आदमी एतऽ अइयौ तऽ, दुनू आदमी अइयौ तऽ। अहाँ दुनू गोटे के जोड़ी कते सुंदर लगैया, भगवती करे एनाहिते बनल रहे और चेहरा पर एनाहिते मुस्कान हमेशा रहे, कियाकि नसीब वाला होइ छै जेकर चेहरा पर मुस्कान रहै छै। तऽ अपने परिचय कनि करेबै। सबसे पहले हाथ जोड़ के गोर लागै छी दर्शक बंधु से, बंधु से। और हमर नाम भेल रमेश कुमार देव और ई हमर वाइफ छथिन, उनका नाम अहाँ अपना खुद बोलियो। हाय हाय, गांव लोग इएह दुआरे तऽ भागै छै। अच्छा दर्शक बंधु देख लियौ, गांव के और शहर में दुनू में बतबै छी। देख लियौ एक गांव के छथिन स्त्री, कतेक हिनका में मतलब अखनो भी शर्म, कते मतलब ई छन कि कतऽ केना बाजी नहि बाजी, कते घूंघट और कते पर्दा छन। और वएह शहर में जेती तऽ 3 बेर जे छै से छाती से लए कऽ गुड मॉर्निंग कहि देने रहियै। बुझियौ शहर आ गांव में कते अंतर छै, तें ने लोग गांव में बियाह करै छै। अहूँ सबके सलाह मशवरा दै छी, जेना रमेश जी केलखुन गाँव में तेनाहिते अहूँ सब करब। यौ, कतऽ छी अहाँ? नहि तऽ शहर में बियाह करब, हाफ पेंट वाली मिल जायत, 3 बेर गुड मॉर्निंग कहि देते भैंसुरो के गला ले के। ताहि दुआरे देख लियौ, कनिया एकरा कहल जाइ छै जेकरा मुंह पर मीठ मुस्कान। और ई और पता यऽ पहिलुका लोक सबके आधा थकावट खेती से अबै तऽ ओनाहिते दूर भऽ जाय। केना? जखन ओ खेती से काज कऽ कऽ अबै तऽ कनिया काजर लगा कऽ, पैर रंगि कऽ, अलता लगा कऽ घर पर बैसल रहै, केश झाड़ि कऽ, आ एक बेर मुस्कान देलक तऽ बेचारा किसान के अनेरो जे छै थकावट दूर भऽ गेल। कते सुंदर। देखे कऽ अपन की नाम वाइफ के। कहलियै अहाँ अपन? केन बोलियौ? अंजलि। अंजलि, भगवान करे तऽ अंजना माई के तरह अहूँ के एकदम हनुमान जी एगो मिले, पवन पुत्र हनुमान। मिल गेलखिन सर, अहाँ मिल अच्छा, गेलखिन। क्या गो, क्या बौआ, बौआ छथुन ने? बुच्ची। ई तऽ भेलखिन बुच्ची कीर्ति, और आब नहि, आब नहि एके गो छथुन। अखन एके गो भेलनि हँ। तऽ चलू एगो पवन पुत्र भी एथिन एगो। जतऽ कीर्ति छै तऽ ओतऽ पवन पुत्र भी एथिन। आ कीर्तिके मतलब होइ छै जे उजागर नाम, कीर्ति मतलब खूब उजागर करे वाला। और ई बचिया देखबै जे उजागर करथिन। और दर्शक बंधु एनाहिते आशीर्वाद दैत रहथिन। और साथमे ई जे मेकअप वाली देखै छियै हमर माय भेलखिन। अहाँके माय। दर्शक बंधु ई केकर कखन माय बनि जेतै, केकर बहु बनतै, एकर गारंटी नहि छै। खिचड़ी भऽ गेल, खिचड़ी। भरि दिन में 3 बेर जे छै से मेकअप लगा के माय बनै छै, भरि दिन में 3 बेर कनिया बनै छै। ई जे कनि नैन टा के छौड़ा देखै छै बड़ उ कट्ठी, जेकरे एकरे नाम ने चूना लाल छै, जे केकरो ने छोड़ै छै। एक तरफ देख लियौ इम्हर और एक तरफ भैया इम्हर, हिनका छोड़े देबै तऽ इम्हर भेलखिन। आब एकरा दुनू के छोड़ देबै, आब भौजिए के साथे रहब। हाँ। जा, अगर देखबाली हम ही नहि करबै रखबाली। नहीं नहीं नहीं, एना नहीं हेबाक चाही। तऽ दर्शक बंधु बस हमर सबके चैनल से मिल जुड़ल रहू और एनाहिते हम सब नव नव बढ़िया बढ़िया वीडियो बना के अपने लोगन के बीच में देत रहबै आ मस्ती होइत रहतै। हम सब चाय, चाय बनलै? हाँ। देखै छियै पहिले चाइयो के देखा दै छी। ए मुक्तापुर के चाय बुझाइ छै। मुक्तापुर मतलब? मुक्तापुर जे तरकारी जतऽ से लोग जाइ छै ने मसाला लै लए। कते नीक कलर है ना एकर। ओतऽ के कलरे बढ़िया रहै छै, बाकी चाय नहि बढ़िया रहै छै। नहीं, चाय बढ़िया होते ना, वो तो प्यार से बनलिए यो। हाँ। तऽ अहाँ अखन नवरात्रा के समय अइ, दुर्गा पूजा के समय अइ, अहाँ सब खूब मतलब मन श्रद्धा और भक्ति से माता रानी के पूजा पाठ करू घर में और सब बाल बच्चा के साथ सेफ रहू और एनाहिते मेला ठेला देखैत रहू। जय माता दी। नया नया वीडियो लोग फेर मिलब। जय मिथिला, जय।